दाइ, हम ननद लेके बड़ा टेंशन में रहै छी, बड़ा टेंशन में रहै छी। हमरा एको रत्ती दिमाग काज नहीं करे है, दिमाग काज नहीं जा ये मम्मा कुरबानी दीदी। हाँ ये की बहिन। भेल ये एतऽ टेंशन में लगै छियै? ये बहिन की कहै छथिन, टेंशन में केना नहीं रहबै? अहाँ सबके तऽ पते ये, एते राज माज के अपना ननद के बियाह शादी केलिए, कते कर्जा भऽ गेलै से तऽ अहाँ जानबे करै छियै। आँय? ये उ तऽ हम जानै छी पर आ एते से देखै छियै हमर ननद लड़ाई झगड़ा कऽ के नैहरा में कते दिन से रहि रहल है, आ एको रति पहुनमा के चाँक नहीं है कि हाँ हमर पर परिवार है, जाइ छी कनी भेंट मुलाकात कऽ लै छी। दुनू लड़ाई झगड़ा कैले है, की कहै छी एकरा दुनू के लाइक के तऽ हमरा बुझियौ कि जीना हराम आइए है। तऽ बेरी बेरी जे चलि आबै लड़ाई झगड़ा करके तऽ अहाँ सब कुछो नहि कहै छियै। हाँ देखियौ तऽ हम भी अपना ननद के बियाह कैली पर साल, कितना खुशी से रहे, कहियो आबे के नामो नहीं लै है। आइए हम नहीं कुछो कहै छियै, आब की कहियै, ननद वाला बात है, कोनो तरह के बात जे बजबै तऽ उ हमरा कहतै कि हम अहाँके बोझ लगै छी, आँय अहाँ हमरा देख के जरै छियै। हम नहीं चाहै छी कि दुनू ननद भौजाइमे हमरा लड़ाई झगड़ा होय। ओ गाँव घर वाला मौगी सबके शिक्षा नहीं सीखै छी जे ननद के देख नहीं चाहे, ननदोसी के देख नहीं चाहे। ई तऽ बात सहिए कहै छियै, गाँव घर के आदमी सब सुनते तऽ कहते ननद के उछल दर कर। तैयो ये दीदी एतना दिन हो गेल बियाह के, मेहमान माते कोमर ते कहाँ दिन फोनो नहीं करैया। से तऽ नहीं फोन करै है ये बहिन, एको बेर नहीं मर्दाबा हमरा फोन तऽ कऽ के लगैया पूछै कि है। हमरा तऽ लगै कि कहीं छोड़ि नहि तऽ देलक। हाँ? ये बहिन हमरा तऽ ई बात नहीं जानकारी है, लेकिन एते हमरा जानकारी है कि मर्दाबा फोन तोन एको बेर नहीं करे है। एकर मतलब समझियो ने छोड़ि देलक, समझलियै। हम तऽ कहब कि ननद के कोनो नीक लड़का खोजि के बियाह करा दियौ। की कहलियै? नीक लड़का खोजि के ननद के बियाह करा दियौ दूसरा, कम से कम बेचारी खुशी से तऽ रहतै ना। ये बहिन एते बात तऽ हम सोचबे नहीं कलियै, ये अहाँ सही बात कहलियै। हमरा ओनाहु नैहरा में एगो भाई है, बड़ सुंदर है, गोर नार हट्टा कट्टा उल्लू के पट्टा। अहाँ सही दिमाग देलियै। तऽ ओकरे से करा दियौ। तऽ कुमार है कि शादीशुदा है? नहीं ये कुमारे है। तब तऽ ये तऽ ओकरा लड़का के बतेबै ने कि हमर ननद शादीशुदा है, तऽ करबो नहि करत। सही बात कहलकै ई मौगी, नहीं लड़का के कहबै कि शादीशुदा है। हाँ ओकरा जाइ छियै, फोन करै छियै छौड़ाके आ कहबै कि एहन दिन एहन राति है, आ मंदिर पर आ दुनू के शादी करा दै छियै। हाँ ओ की चाहै छै मर्दावा कि हम नहीं फोन करबै तऽ ओ फोन करतै? अरे जब तू नहीं झुक सकै छी तऽ हमारो नहीं झुक सकै छियौ, हमहूँ नहीं झुक सकै छियौ। नहीं फोन करबै तऽ नहीं करू, नहीं आबै छी तऽ नहीं आउ, के जाइए? हमहूँ कोनो दोसर मौगी छोड़ी जकाँ रखल छी कि साई के बिना हमरा रहल नहीं जाए? हमहूँ रहि कऽ देखा देबै। आ तै हमहूँ फोन तऽ नहीं करबै तऽ नहीं करबै, आ नहि ओकरा मर्दाबा के ओकरा हाथे समाद पठबै कि हमरा साई के भेज दे। देखै छियै मर्दाबा हमरा बिना कते दिन रहै छै, रहि जेतै तऽ आर नीक। जब ओकरा पसंद हम नहीं छी तऽ हमरा पसंद ओ ना है। नहि ओकरा फोन तोन करतौ, नहि अबैया, नहि कुछो, नहि कोनो खोज नहि खबर, तऽ की भऽ गेलै? हमहूँ नहि करबै, हमहूँ छोड़ि देबै ऐसे भी। ये दाल। हाँ भौजी। ये कथी भर बनाइ छी ये? भौजी ओहि मर्दाबा दा कहै छी कि मर्दाबा हमरा एते दिन आयला भेल है, आ एको बेरा नहीं फोन तन करै है, नहीं कहियो खोज खबर है केकरो साथे कि हाँ केना हाँ नहीं है। लोक होइ छै ने कि नहीं फोन तन करै छी तऽ ओसी पड़ोसी से कनी पता लै छी, खबर लै छी कि केना हाँ नहीं है। एको बेरा देखै छी हमर ये घरवाला के? दाइ, लेकिन आब अहाँके फोन करे पड़त। देखी हम किया फोन करबै? अहाँ चाहै छी कि हमर दादा के नजर में गिरू? आँय? अरे हमरा कहे के मतलब ई नहीं छै, कहली अपना घर वाला के फोन कऽ के कहियौ कि तलाक के काज तैयार कऽ के रखू, अहाँ ओकरा तलाक दऽ दियौ। ई केहन बात कहै छी भौजी? सही बात कहै छी। तलाक हम किया दऽ दियै? एहि दुआरे कि उ मर्दावा से तऽ अहाँके सुख होइ नहि है, कोनो अहाँके मनोबल पूरा नहि करै है, ओकरा पर अहाँ सब दिन दुख कटै छी। अहाँ की चाहै छी कि सारी जिंदगी कचरा में रही? हाँ ये भौजी, ऐसे भी मर्दावा हमरा पसंदे नहीं है। नहीं पसंद ठीके है अहाँ कहै छी। तऽ जेना जेना हम कहै छी तेना तेना करू। ए कथी करते अहाँ के बात कथी करते? हाँ? ठीके हमरा कहै छी। बेटी के घर अहाँ फोड़ै छी? ए हाय कथी घर फोड़ै छियै? कथी अहाँ सिखाबै छी उल्टा सीधा ओकरा? हाँ? कुछ नहि एक सिखाबै एक छियै। हम सुनै छी कि हमरा बेटी के काल फुकरा लिअ ओकरा प्रति, सही मेहनत बात प्रति। कहै छियै। कहावत है जे गाय दूध नहीं दै ओकरा बेच लेवे के चाही। कि तऽ जेकरा मेहनत सुख बूढ़ भऽ गेलै हन से कहू ने। सुख नहीं है तऽ ओकरा पर नहीं रहतै। हो बाप। किया नहीं रहते रहते कैला तू लड़ै वही छौ? जमान पे रहते कैला तू लड़ै छौ भौजी जे फैसला लेलकै या से ठीक है कोनो फैसला फैसला नहीं कोनो फैसला नहीं तोरा नीक बुझाइ छौ के जे बेटी के विवाह एक बार होतै बार बार नहीं हाँ तो बुढ़वा बुढ़ारा के कहे के मतलब है कि हम अहाँ के घर तोड़ै छी तऽ जेना एकदम के तोड़ै छी अहाँ घर नहीं, एकदम भौजी, तोड़ै छियै भौजी अहाँ जे कहबै से करबै एने सुनू अहाँ जे कहबै से करबै हम बाबू के बात नहीं करबै कियाकि ओ। हम सब दिन से अहाँ के बात कह एलियै तोरा भौजिया जन्म देलको हन कोई हाँ। जन्म दै लेकिन हमर हमर बात भौजी नहीं हमरा करबी तो बारे ठीक में है सोचैया हमर बात नहीं करबी तो पछतेबा तू पछतेबा हाँ, तऽ पछतेबै तऽ हाँ। पछतेबै पछतेबै तऽ पछतेबै कहली हमर ननद दुलरी हाँ। ओते हाई पावर में नहीं आब मर्दावा के फोन करू आ बजाओ तकर बाद हाँ। की करे के नहीं करे के उ हम देख लेब ठीक छै भौजी कथी कहबै मर्दाबा के कहबै हम्म। कि ए जी मेरा तबीयत खराब है जल्दी आइए और उसके बाद तलाक के कागज पर साइन करवा ले बहुत अच्छा आइडिया भौजी हाँ, जाओ। फोन करै छी अब आगे आगे देखू हमर ननद जी अहाँ के साथ हम की की करे छी आय ना कोनो बात हुआ ना कोनो विचार हुआ आ कहता क्या है फोन पर कि हमको तलाक चाहिए अरे ये तलाक चाहिए तो उसमें क्या है आय तलाक दे देंगे हम तलाक दे देंगे अरे तुम तलाक देना चाहती हो तो हम नहीं देंगे हैं तुमको प्यार पर हम गिरेंगे श्याम भोके श्याम भोके हम प्यार पर गिरेंगे रे केहनो हुए तो हम बिहुआ से हुए बिहुआ से आ तुमको मन है कि हम नहीं रहेंगे बिहुआ से पर तो नहीं रहना हम तलाक दे देंगे तुमको छुटकारा दे देंगे हम दूसरा ब्याह कर लेना दूसरा सगाई कर लेना हमको कोई गम नहीं है कोई गम नहीं है का आए हम जाते हैं और सब बात क्लियर कहेंगे सासुर में क्लियर कहेंगे हाँ कि तुम अगर हम पे नहीं रहना चाहती हैं तो तलाक लाइए मैं तलाक नाम पर साइन कर देता हूँ तुमको जहाँ मन है तहाँ बियाह करो लेकिन हम वो मर्द नहीं हैं जो हमको कोई झुका देगा बियाहुआ से हैं हम हैं हम झुक जाएंगे कतनो करेगा तो हम झुक नहीं सकते हैं कतनो नहीं झुक कतनो नहीं झुक सकते हैं हम काहे कि मर्द का बच्चा है सीना तान के रहेंगे लेकिन मौगी के आगे झुक नहीं सकते हैं वकील से पेपर तैयार करवा लेली है तलाक के आब दुनू के अपना ननद के अपना नंदोसी के तलाकनामा करा के आ दुनू के छुट्टम छुट्टी करा देबै दाय ये दाय हाँ भौजी बाहर निकलू हाँ कथी कहै छै कहली हाँ लिअ तलाक तलाक के पेपर तैयार करवा देलहुँ हम हाँ एतऽ पर अहाँ साइन कऽ लिअ अच्छा आ ओतऽ पर पहुनवा साइन कऽ देते आब अहाँके टेंशन लेबे के जरूरी नहीं है कहाँ पर साइन करबै हम जा एतऽ देखिए पर एक मिनट कनिया ई की कह रहलियै हन अहाँ की कह रहलियै हन आँ? अरे एगो भौजाई होए कि ननद के घर बसावे है और अहाँ अहाँ अपन ननद के घर उजाड़ रहलियै हन ई अहाँके देखी, देख। बाप काली बिल्ली के तरह कला रास्ता काटैत रहै है देख मारा देख हमर बात सुन देख एक बार दिमाग ठंडा कऽ के सोच विचार के तू की कर रहली हन अरे अपने हाथों से अपने पैर पे तू कुल्हाड़ी मार रहली हन बाबू हमहूँ जानै छियै कि हम कुल्हाड़ी मारि रहल छियै कि हम खुद के आजाद कऽ रहल छियै आजाद हम जे नहीं करै छियै ने सब सही आजाद करै नहीं ई तोरा पता हो ई बर्बादी के पेपर छै बर्बादी का अरे ई तऽ आजादी के पेपर है अब जब तोरा ऐसे बर्बाद भऽ बर्बाद जेबे करै बेटी छै बर्बाद भऽ जेबे हमर बात सुन बीच में टांग नहीं अड़ाथिन कह दै छियन जे हम करे छी हमरा करे देथिन दाय साइन करू साइन कऽ देली भौजी लिअ कऽ देलियै हाँ साइन कऽ देली अब बस खाली अब पहुनमा के इंतजार करे छी पहुनमा तलाक के पेपर पर साइन कऽ देतै ओहिके बाद अहाँ दाय आजाद भऽ जाए तब कोनो टेंशन नहीं लेने के जरूरी है आ ई बुढ़वा बुढ़ौरा के की है आइ है कल मर जेतै जिंदगी तऽ अहाँके ने जिए के है सही बात कहै छै भौजी और भगवान करे अहाँ सन भौजाई सबके दिए सही बात सही कहलियै कहली बेटी बुझनी अखन तो सोच ले अभी देर नहीं भेलै हन अभी टाइम छौ हे ठंडा बाबू। दिमाग के सोच हर ई कदम नहीं उठा अगर ई तू कदम उठा रहली हन अरे कोनो बर्बाद भऽ टाइम जेबै ने बच्चा छै तलाक के पेपर पर साइन भऽ गेल छै तू कथी ला एते टेंशन लै छै अरे जब मर्दाबा हमरा सामने में नहीं झुकतै झुक के हमरा फोन नहीं करतै हाल समाचार नहीं पूछतै अतै नहीं तो हम की झुक के जे मर्दाबा के पूछ हाँ हाँ झुके पड़तो झुके पड़तो ओ जमाना अरे के लेडीज के लइका। कर्तव्य छै औरत के कर्तव्य छै कि पति के सामने झुक के रहबा के चाही अरे विष्णु भगवान के देखी विष्णु भगवान के चरणों में लक्ष्मी माता केना रहै छथिन केना हाँ, नहि? तो उ भगवान अरे के लीला पति भगवान महादेव होइ छै अरे पहले के औरत नहीं है हाँ, जे हाँ। मार गाड़ी हर ना। चीज बर्दाश्त करते लाओ तलाकनामा अखनी हम साइन कऽ देबै अखनी हम तलाक दऽ देबै ला पाँव देख नहीं, हमर नहीं, बेटी नहीं, के कोनो तऽ- बात नहीं, कोनो हमर बात नहीं। बेटी के तऽ माथा में गुस्सा कस गेल हन कम से कम अहाँ तऽ अहाँ के समझदार बेटी बनू। के जहाँ मन होतै तहाँ कहियो बियाह कऽ नहीं लेतै नहीं हमरा ओहन मौगी नहीं चाही हैं पहुन लिअ। हम बात सुनू हमर साइन कऽ दियौ। ऐसा एहि पर साइन नहीं करू अहाँ बात हाँ, सुन लिअ छोड़ू ना छोड़ू ना करत हूँ ना किया नहीं करते कर तू साइन जबरदस्ती यहाँ के बेटी के नहीं रख सकै छी हम अपने न रहबो तोरा पर कर ए आ लीजिए ढोरबा कुमार आ लीजिए तोरा की बुझाई छौ जा। कि हम झुक के तोरा हियां जतियो थूक धऽ देबो ओहन मर्दा अरे तो हम झुकेंगे अरे हम झुकेंगे अरे हम मर्द के बेटा हैं अरे तो हम हाँ। मर्द के बेटी है वो नहीं तो हम बियाह से हुए हम झुकेंगे अरे चचा हम ये वैसा झुकेंगे वैसन पच्चीस हाँ, देखो देखो से होगा पाहुन, आब ई घर से अहाँ के रिश्ता खत्म भ गेल या हाँ। लड़ाई झगड़ा नहीं करू कल मचे आइली है तो आराम करू खाओ पीऊ आ चल जाओ ओ हल्ला गुल्ला करबै तऽ अहाँ चलि जाउ। रिश्ता है ही नहीं अब खाना खाएंगे चाय पिएंगे राहे बटोही के नाते अनजान आदमी के नाते कहै छै ने कि भीखो जय। भिखार अबै छै तऽ खाना हमको पीना यहाँ नहीं रहना है हम चलते हैं बाबूजी चलते हैं पहुन पहुन सुनू प्रणाम हमरा नहीं करू निकलू एतऽ से हम चलते हैं पहुन बाय बाय पहुन टाटा जा जा जाइए जाइए हाँ, जाइए चलते हैं। आपके जैसा बहुते आएगा की की केलिए अहाँ सब की केलू आय की केलिए अहाँ सब अहाँके मालूम नहीं है कि कते बड़ा हम कहली दाइ कष्ट बोझ लेलो आब माथा तऽ पर अहाँके जिंदगी से कष्ट हटि गेल बिल्कुल हटि गेलै हम भौजी तऽ कहै छी हाँ। हमरा नैहरा में एकटा लड़का छै हाँ। बहुत सुंदर समय खटाय वाला हो हाँ। हम ओकरा फोन करै छी बजाबै छी ओकरा साथ अहाँके शादी करबा तऽ देर किया करै छी भौजी अहाँ जे कहबै ते हमर हम यहाँ हरस सच में कहली चलू तैयार होला हे भगवान हे भगवान ई कोन दिन देखाबै छौ हमरा कोन दिन देखाबै छौ आ? आइ अपना आँखि के सामने में अपन बेटी के जिंदगी बर्बाद होत हम देख रहली हन आइ हंस के गेले हन ई हंसी ई हंसी एकरा एक दिन आंसू बन के टपकते आंसू बन के टपकते दर दर के ही भटकते दर दर के भटकते परारे जतना से हम सीता धिया के पोसलो सीता धिया के पोसलो से हो धिया के राम ले ले जा ये भौजी ये भौजी केना रहबै नहीं माँ कहू के जा। बिना ये नहीं कहू की करबै अरे एक ना एक दिन सासुर जाइए के होई है कहलिए बउआ हमरा ननद के कोनो तरह के दुख नहीं दी है बुझले बहुत लाड प्यार से अपना ननद के पोसने पालने छी कोनो तरह के तकलीफ नहीं दी है बाबू रे अरे तू चिंता किया करै छै कोनो चीज के दिक्कत नहीं होय देबे कोनो चीज के दुख तकलीफ नहीं होय देबे तोरा हमरा पर भरोसा छौ ने से तो भरोसा हो बस जाओ दाई अरे अब सुख के घड़ी यहाँ के आब गया जाओ नहीं करू जाओ जाओ बउआ ला जो ये भौजी भौजी ये माँ के केना भूलबै ये करबै भाई की करबै अरे सासु रसु बसु आओ चलू ना साथे अरे हम केना जेबै हम केना जेबै कहलियै बाबू हो बाबू बाबू नहीं कहना तू ठीक से रहिया भौजी हाँ ना समझिए हमर पुतहु ने बुधनिए बेटिया भौजी तोरा कोई चीज के दिक्कत नहीं दे छे ऐसे भी भौजी ऐसन भौजी तो भगवान करे सबके दे भौजी चुप चुप हमरा भाभी के देखैत रहबै ठीक है देखैत रहब अहाँके भौजाई के हम की अहाँ नीक जकाँ से रहब जो बउआ जो बिदागरी के समय होते जा रहल है गोर लगै खुशी रह गोर लगै छी जाओ घर। गोर लगै छी नीक जकाँ रहब चल जे कहब घर वाला से करू। ठीक से रहिए जा जा चल जा आ कथी अंगना में झोंकै छथिन कथी अंगना में झोंकै छथिन जेना बुझाय बकजा धऽ लेलकै बकझा अरे जाइबे फेर ना झोंकै देथिन चलथिन उठथिन जाथिन बथाली पर झूठा के टेंशन करै छथिन हमरा अहाँ अकेला छोड़ दिया जाओ आप अहाँ काम करू अकेला छोड़ दिया हमरा हाँ हाँ तऽ रहथिन अंगना में अकेले कौआ काटू रहथिन हाँ, रहब केना नहि रहब केना नहि अहाँ भौजाइ नहि अहाँ कसाइ छियै कछाइ जे हमर बेटीके घर तोड़ देलहुँ अहाँ घर तोड़ देलहुँ आ माथा हमर हौला भऽ गेल नहि तऽ जेना बुझाइ छलक हँ माथा पर 4 किलो ईटा रखल यऽ बाबू, 4 किलो ईटेवा लेके जाइ छै माथा पर ईटेवा तऽ एको गो नहि यऽ माथा पे की कहै छी बहिन ये ये हमर बुधनी दाइ जे छलै हाँ। तऽ बुझियौ कि हमरा माथा काज नहि करै छलक लेकिन अहाँ जे भी बात कहियौ अहाँ दिमाग के बात कहै छी एनी टाइम हमरा ज्ञान दैत रहै छी एनी टाइम अहाँ हमरा नीक जकाँ रास्ता देखाबै छी। बाप, ई तऽ बात सहिए कहै छै। ओ हम दिमाग देली ओहि ला तऽ बियाह हो जेना गेल। जेना ई कहलखिन बहिन तेना ही हम केलियै। ई कहलखिन कि बियाह करा दियौ, हम बियाह करा देलियै। ई कहलखिन तलाक करा दियौ, तलाक करा देलियै। आब हमरा माथा पर से सारा टेंशन खत्म भऽ गेलै। आब ओ धोछी अपना घर में मोरक जरक, हमरा ओहिसँ कोन मतलब है? ओकर घर वाला एते जल्दी मान गेलै तलाक दिया ना? अरे मानलै कहाँ, जेना जेना ई सिखलखिन ने तेना तेना चढ़लियै बढ़लियै अपना नौनद के, आ तकर बाद दुनू प्राणी में दरार डालि देलियै। आ तकर बाद बुदनी दाइ अपने खिसिया के कहलकै पहुनमा के फोन कऽ के, पहुनमा अयलै, तलाक पर के पेपर पर साइन कऽ ननद जे कहियो बड़ सुन्दर छै, अहाँके बात मानै छै। हँ, आब पता चलतै ने कि पहिला पति के बात आ दोसर पति के बात की होई है। हाँ, सही बात कहली बहिन, हमरा अपने घर पर काम काज। ठीक है, जा। बाप रे बाप, जेना जेना हम सिखलियै तेना तेना बेचारी के आब अयलै फिल्म में मजा। जाइ छी हम भी मंगल कैले। भौजी, भौजी। बेटी, एहन अवस्था की भेलो? की भेलिए? की भेलो? ओ बाबू, ओ बाबू, मर्दावा पूरा गहना गुड़िया छीन लेलक, मारि पीट के भगा देलक। बुझै छलियै, बुझै छलियै, एक ना एक दिन हमर बेटी के ई दिन देखे पड़तै। आ सब एकर दोषी अहाँ छी, अहाँ छी, अहाँ छी एकर दोषी। अहाँ के नहि छोड़ब हम, नहि छोड़ब अहाँके, नहि छोड़ब अहाँके हम। हमर बेटी के अहाँ घर बर्बाद कऽ देलहुँ, घर घर बर्बाद कऽ देलहुँ अहाँ हमर बेटी के। अहाँ तऽ कहै छलै कतौ हमर नहि भाई छोड़ि रहल बड़ हमर नीक बेटी के अहाँके अहाँ। भाई ओकरो से खराब मिलल ये भौजी। ये हमर लाख गुना वही मर्दावा हमर ठीक छला, हमर उहे साइड ठीक छला। दाय, ई बात तऽ हमरा पता छलै है कि उ छौड़ा एक नंबर के नशेरी गजेरी है। तब पता छल तऽ अहाँ केलिए किया, केलिए किया दबाव के हमरा केलिए किया अहाँ? एहि दुआरे केलिए कि हिनकर बेटी नहिरा में आके बाप के जहरी निपे छलै है। अरे कते दिन नहिरा के लोग, कते दिन नहिरा के लोग। केकरा के नहि सब में बियाह झगड़ा होइ छै। हाँ, अरे एगो नरम रहै छै तऽ एगो गरम रहै छै, मगर अहाँ नहि केलिए ई सब। आ समझाबे के चाही कि नमान गलती करे, गरम रहे तऽ एकरा ठंडा रहे के चाही, हमेशा नरमी से पेश आवे के चाही। हाँ हाँ, त बेटी के तेसर बियाह करा देथिन, तेसर बियाह करा देथिन। हम तेसर चौथा बियाह नहीं करबो बाबू, बाबू हम ओकरे पर जब ओकरे हमरा तोरा हम बोला की कहने छलियौ? हाँ, एक बेटी हमर बात नहीं केला, नहीं केला हमर बात, और हमर बात काट के भौजी के बात करा देख। आई पड़लो न धोखा का। सही बात कहलू बाबू। अरे तोहर बियाह बात नहीं पति मना। बियाह होइ छै। हाँ? तोर मैं मरबा के मर गेलौ, आई दोसर कदम उठेलकै। एते गरीबी में तोरा सबके पललियो पोसलियो हम का। बाबू, हम भौजी के बात में आके हम कह लेलिए हमरा ओकरे घर में जब हमरा ओकरा मगर नहीं। बोला दे। नहीं, तोरा एना बर्बाद हम नहीं देख सकै छियै बेटी। अभी कुछ नहीं भेलै हन। एक काम कर, चल हमरा साथ चल, हनुमान के प्यार पे गिर जेबै हम, तोरा खातिर प्यार पे गिर जेबै हम, मगर तोरा एना नहीं देख सकै छियौ। एक काम कर, तू अपन बैग ला, चल चल चल। हियाँ तना के अपना बेटी के घर में बसाबे के या, बसाबे के या। ये हमार पुतौआ हमारा बेटी के घर उजाड़ देलक, मगर हम नहीं, हम नहीं एना कऽ सकै छी। हम केना तऽ अपना मेहमानवा के हम गोर पे गिर देबै, कहबै जे भेल गलती माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ, हमर बेटी के राखि लिअ। जल्दी कर दा, जल्दी कर बेटी, जल्दी कर, चल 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 चल। बुझियौ केना ई सब सुखायल जेतै से नहि जानि। आँय, घरवाली रहै छलै तऽ ओ जे है ई सब करै छलै, बनाबै छलै, सुखाबै छलै, लेकिन हमरा तऽ अभी करहो नहि अबै है। तऽ आँय, आब कहलियै घरमे जे है ना रहतै तऽ सैंत फेक जेतै का, ताहि दुआरे रौदामे धऽ देलियै हन। खाली सूखि जाय आ सूखैके बाद एकरा पनिये बंद कऽ कऽ धऽ देबै, पनिये बंद कऽ कऽ धऽ देबै। अहाँ दुन दालि भात तरकारी पर एकरा छानि कऽ खाइ छै तऽ पापड़के काम करै है। आ पापड़ जे बनौटी वाला जे लै है तऽ बहुते के छी। ओ बाबूजी, गोर लगै छी। खुश रह। कथी ले एलहुँ हन, की बात? देखू निमहर, जे गलती भेलै से भेलै। हम ओहिमे पर्दा दऽ दिअ आओर हमर बेटीके अहाँ अपना लिअ अपना लिअ देखू, किया? हाथ जोड़ै छी प्यार अहाँके करै छी बेटी के हम। ओ सैं छोड़ि देलकै आँय जे घुमि कऽ फेर एलै पहिलुका सैं लग एम्हर की विचार देखू हमरा घर वाला नहि रखलक ओ जकरा पर अहाँ छहर महर करै छलियै देखियौ हम भौजी के बहकावा में आ गेल छली हमर भौजी जे सब करेलक सब भौजी करवेलक हमरा नहीं पता रहे कि अहाँ से नीक मिलतै कि खराब मुदा अहाँ से लाख गुना खराब मिल गेल जे भी छी अहें हमरा लेल सही छी अब हम अहीं के साथ जिंदगी जियब ओ तब अहाँके पछतावा आयल नहि बाप रे बाप आँय ई बात नहि बुझलियै जे केहनो होइ है तऽ बियाह स्या स्या होइ है का आँय आ तेकरा यहाँ तलाक दऽ कऽ ओकरा ठोकरा कऽ आ यहाँ जे है दोसर स्या कऽ लेलियै का आँय अब एला कल ठिकाना पर हाँ हमरा से गलती भऽ गेल माफ कर दू हमरा माफ नहीं करू हम अहाँके नहीं राखब जाउ वापस देखू एना नहीं करू अहाँके गोड़ हम अहाँ नहीं रखब तऽ मरि जायब हम कुछो कह लेब अहाँ नहीं रखबै हम तऽ। देखियौ देखियौ अरे ये गलती बाबूजी, तऽ भगवान अहाँ ने माफ करो छै अहाँ किया झुकलहुँ गलती तऽ अहाँके बेटी में ने है झुके पड़तै की करबै की करबै आँय अरे बेटी ला बाप तऽ की की नहि करै छै की की नहि करै छै आँय अरे एक बार सोचबाके चाही अरे पहिला पति पति होइ छै आ आ से पर्दा डाल के आ दोसर से बियाह कऽ लेलकी वएह बुझियौ अहाँ सब सबसे बुझियौ। महा गलती केलक आँय, मगर पाहु देखू एकरा अपना लिए अपना लिए एकरा अहाँ देखू बाबूजी अहाँके मुंह ठोर देख कऽ हम अहाँके बेटी के राखब लेकिन बेटी के समझा दियौ कि एहि तरह के काम दोबारा नहीं करबाक चाही हम समझलिए पाहु सब बात समझलिए अब ई गलती नहीं करते नहीं करते गलती जहिया ई छोड़लकै ओहिके बाद हमहूँ बियाह कऽ सकै छलियै का लेकिन किया नहि केलियै जनै छलियै जे कि ई दिन जरूर एतै का जरूर एतै ई दिन आ एक ने एक दिन जे जरूर बौआ ढेबा में हमरे दूरा पर एतै लेकिन एलै ने अहाँके बेटी सब एकर कर्ता धर्ता हमर पुतहुआ यऽ उएह घर फुकनी है उएह घर फुकलक उएह घर आगि लगेलक मगर नहि आब एकरा ओतऽ पर नहि जाय देब अहाँ नहि जाय देब जे भी कुर्ते मरते जीते ई एते पर रहतै कहै नहि छै अरे बेटी के नैहरा से डोली उठै छै आ ससुरा से अर्थी तऽ एकर यहाँ से अर्थी उठतै मगर एकरा कतहु नहि जाय देब कतहु नहि जाय देब ई बाप हो के हम कहै छी अहाँके कतहु नहि जाय अच्छा देब अहाँ जे है बेफिक्र रहू कोई दिक्कत नहीं बुझलियै आब जेना चाहतथिन ओना हिनका रखबै हम ठीक है जाउ चलै छी हम पाहुन खाली घर में जाओ बाबूजी आ चाय ताय पी के जाओ नहीं नहीं अरे बेटी के यहाँ तो चाय तो दूर की बात है पानिओ नहीं पीवा के चाही हाँ पानिओ नहीं पीवा के चाही हम नहीं खाएब हम चलै छी हमरा और काम ठीक है जाओ जाओ दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छी का देखलिए कते बड़का दशा भेलै हमरा पत्नी के कते बड़का दशा भेलै ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर पत्नी केलक ओहन गलती अपने सब नहि करब जेकरा हाथ एक बेर पकड़ि लै छियै तऽ जिंदगी भरि ओकरे साथ रहियौ ई नहि कि ओकरा विरासतामे छोड़ि कऽ आ दोसर बियाह कऽ ली बुझलियै जेना ठोकर हमरा कनियाके लगलै हँ तेँ तऽ अहूँ सबके ठोकर लागत।